एकटा चीज कहू, समाज में बहुत तरह के बात होइ छै, खास करके लड़की के पढ़ायल नहि जाइ छै, लड़की के कमे उम्र में 14-15 साल के भेल ओकरा शादी कऽ देल जाइ छै, की ई सब ठीक लागै छै अहाँके? नहि, नहि ठीक लागै ठीक छै। नहि। अहाँके विवाह कतेक उम्र में भेल छलै? 21 साल में। 21 साल में। काल्हि 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस छै और अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के एक दिन पूर्व संध्या में राजनगर प्रखंड के मधुबनी टोल के मुसहरी पर छै और मुसहरी पर अहाँ देख सकै छियै जे एक साथ सब महिला सब बहुत रास अहाँके करीब दर्जनों के संख्या में महिला सब जे छथिन कैंडल मार्च निकालने छथिन। हिनका सबके मोटिवेशन ग्राम विकास युवा ट्रस्ट के तत्वावधान में एकटा कही तऽ महिला के सशक्त करबा जे उद्देश्य छै से लगातार जारी छै। अखन हम बता दिअ जे महिला सबके एकटा स्लोगन सुनलियै जे हमहूँ सुनि कऽ क्षुब्ध छी और एहि दुआरे जरूरी छै कियाकि समाज में अखन महिला अपना आपके सशक्त नहि बुझै छथिन और छोट छोट गलती जे छै से प्रत्येक वर्ग के समाज में कुरीति फैला रहल छै। अखन हम बहुत रास बातचीत करब, ताहिसँ पहिने हम जानऽ चाहब जे हिनका सबके आइ के उद्देश्य की छलै। चाची, अखन अहाँ सब कैंडल मार्च के लिए किएक? सर सब एलखिन गा तऽ हमरा सबके कहै छै अखन बच्चा के विवाह नहि करबाक छै। बच्चा के विवाह नहि करबाक छै? नहि। बच्चा के विवाह कतेक साल के बाद हेबाक चाही? 18 साल के बाद। हाँ, लड़की के विवाह 18 साल के बाद। लड़की के विवाह 18 साल के बाद। आ एना बीच में नहि। लड़का के विवाह? 21 साल के बाद। 21 साल में मतलब बियाह कऽ सकैया, 21 साल पुरि गेलै तब। अगर एक हम राजनीति से कनी जोड़ के बातचीत करी तऽ वएह शोषित वंचित समाज परिवार छै जे समाज में नेता आबै छथिन लेकिन ओ ई सब चीज पर चर्चा नहि, हिनका सबसे बस वोट लेके बात करै छथिन। लेकिन बात इहो आबै छै जे हिनका सबके जागरूको भेनाइ जरूरी छै, कियाकि अखनो अगर देखल जाय तऽ किछु दिन पहिने अहाँ सोशल मीडिया पर देखने हेबै एकटा खबर जे बिहार से लड़की के दोसर जगह शादी होइ छै। हिनका सबके अहाँके एकटा खबर और देखने हेबै जे ग्राम विकास युवा ट्रस्ट के नेतृत्व में एक बहुत बढ़िया से पहल कयल गेल छलै जे राजनगर के अंतर्गत छलै, जे अहाँके एकटा कही तऽ नाबालिग लड़की के विवाह गुजरात के लड़का से करायल जाइ छलै। लेकिन एहिके लऽ कऽ ग्राम विकास युवा ट्रस्ट लगातार काज कऽ रहल छै। तऽ अहाँके एहन एहन समाज में जाकऽ एहन एहन व्यक्ति के महिला के बीच जाकऽ एकटा संदेश दऽ रहल छथिन जे नाबालिग के विवाह नहि हेबाक चाही। की कहबै भाभी, मतलब की कहि रहल छी? बाल विवाह रुकतै तबे विकास हेतै। बाल विवाह रुकतै तबे विकास हेतै। हाँ। अच्छा, एकटा चीज कहू, समाज में बहुत तरह के बात होइ छै, खास करके लड़की के पढ़ायल नहि जाइ छै, लड़की के कमे उम्र में 14-15 साल के भेल ओकरा शादी कऽ देल जाइ छै, की ई सब ठीक लागै छै अहाँके? नहि, नहि ठीक लागै ठीक छै। नहि। अहाँके विवाह कतेक उम्र में भेल छलै? 21 साल में। 21 साल में। चलू, अहाँ तऽ तहन नाबालिग नहि छलहुँ, लेकिन महिला के जागरूक भेनाइ जरूरी छै। कतेक महिला से हम बात करी, सब आदमी एक एकटा अगर महिला अपना आप के ई संकल्प लऽ लै छै जे बाल विवाह के रोकबाक छै, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस जे छै तऽ के अगर एक एकटा थीम के अगर बुझि जाइ छथिन ने तऽ हमरा बुझाइ पूरा समाज ने पूरा भारत के विकास भऽ सकै छै। और भारत में एखनो अगर कही तऽ करीब करीब 40% आबादी एहन छै जे एहि सब चीज से वंचित छथिन। हुनका समझेबाक जरूरी छै, हुनका बतेबाक जरूरी छै। बेशक डेवलपमेंट भऽ रहल छै लेकिन एहन समाज में नहि भऽ रहल छै। हम कहबनि कनि सहयोगी के देखा देता, ई झुग्गी झोपड़ी में रहनिहार के सेहो बतेबाक जरूरी छै जे हिनका सबके लेल कोन कोन मुख्य चीज छै जे अपनो सशक्त भऽ सकै छथि। शिक्षा के साथ साथ अहाँके इहो सब चीज जरूरी छै। और ग्राम विकास युवा ट्रस्ट के जे संचालक छथि या फेर जे भी कोनो काज करै छथि हुनको से बातचीत कऽ लै छी, कारण जे अखन हुनका सहयोग हुनका साथ में हम छी। सर, सबसे पहिने बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। अहाँ आपका भी सबके स्वागत है। पहल हमरा नीक लागल जे अहाँ सब गाँव में जाकऽ खास करके शोषित वंचित समाज में जाकऽ एहन तरहक संदेश दऽ रहल छी आ लगातार अहाँ सब काज कऽ रहल छी। आइ काल्हि खुना महिला अंतर्राष्ट्रीय महिला दिवस छै और एहिसँ पूर्व अहाँ सब महिला के बीच एलियै की? एक्चुअली हम लोग यहाँ पे, हम लोग की एक संस्था है ग्राम विकास युवा ट्रस्ट, जहाँ हमारे प्रबंध निदेशक हैं श्री नरेंद्र कुमार सिंह, और हम लोगों की संस्था अभी जस्ट राइट फॉर चिल्ड्रन के साथ अलायंस के साथ उसके साथ हम लोग कोलैबोरेशन में ये काम कर रहे हैं। बाल विवाह के विरुद्ध ये हम लोग बाल विवाह मुक्त भारत बनाने के लिए निकले हैं और इसी के संदर्भ में हम लोग यहाँ पे जहाँ पे शोषित, जहाँ पे हम लोग देखते हैं कि बाल विवाह की संख्या ज़्यादा होती रही है, वहाँ पे हम लोग जाके लोगों को समझाते हैं। और आज आप यहाँ पे देख रहे होंगे कि हम लोग का ये 2 सालों का मेहनत है यहाँ पे कि आज यहाँ पे लोग बाल विवाह नहीं कर पा रहे हैं। और इस पूरे क्षेत्र में राजनगर में हम लोगों ने, आप पिछले बार भी थे हमारे साथ तो देखा होगा कि राजनगर में भी हम लोगों ने एक बाल विवाह को रुकवाया था जो गुजरात का लड़का आके यहाँ पे शादी कर रहा था, उसके लिए हम हम लोगों चर्चो ने केलहुँ ओहि चीज के चर्चा केलहुँ, कारण जे हमरा चैनल पर चललो छलै। सर, एकटा बात और आबै छै ने, बाले विवाह के साथ साथ अहाँ जेना कहलियै जे चिल्ड्रेन अवेयरनेस के सेहो काज करै छै, तऽ शिक्षो जरूरी होइ छै। जी जी बिल्कुल, शिक्षा एकदम महत्वपूर्ण चीज छै। बच्चा के अपन भविष्य के लेल, अपन अधिकार के लेल शिक्षा बहुत बहुत जरूरी चीज छै। और जेकर बाल विवाह भऽ जाइ छै ओकरा शिक्षो वंचित, शिक्षो से वंचित रहि जाइ छै, स्वास्थ्य ओकर खराब भऽ जाइ छै, ओकर भविष्य अंधेरे में ओतिये चलि जाइ छै। यदि बाल विवाह नहि होइ तऽ ओ बच्चा अगर शिक्षा से जुड़ल रहे तऽ ओकर भविष्य नीक निश्चित हेतै। आइ अहाँ झोपड़ी एतऽ देखबैत रहियै, काल्हि ई महल रहत। चलू, पूरा देश में तऽ काल्हि खुना हमरा बुझाय 8 मार्च के बहुत भव्य भव्य कार्यक्रम हेतै, लेकिन ओहि भव्य कार्यक्रम के कोनो महत्व नहि रहि जाइ छै जहन एहन समाज, एहन वंचित परिवार के अगर संदेश नहि जाइ छै। तऽ एकटा बात और का वीडियो के अंत करे से पहिने, जे महिला के सशक्त केनाइ बहुत जरूरी छै, लेकिन महिला अखन के समय में जे अपन दुरुपयोग कऽ रहल छथिन, ओ समाज में एकटा कुरीति फैला रहल छथिन, ओहो पर काज केनाइ जरूरी छै। और हम बात करी महिला के बाल विवाह रोकैये तक नहि, महिला के प्रत्येक समाज में, प्रत्येक परिवार के सशक्त बनवे में महिला के हाथ होइ छै। ताहि दुआरे महिला के अपन अधिकारो बुझबाक चाही। अपने सब के लग रहल है, कमेंट बॉक्स में एक बार जरूर लिख देब और वीडियो के शेयर अवश्य कर देब। धन्यवाद। अपने देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति ठाकुर।